एतऽ छै माटि पानि कहै छै माँ माँ माने सामने कहैके अर्थ छै जे अहाँ अपन पर तऽ गर्व करू। हँ, सबसँ पहिले जे अहाँ अपना पर स्वाभिमान पैदा करियौ, अपना भाषा पर करियौ, क्षेत्र पर करियौ, तखने जाकऽ अहाँके दोसर ई गप तखन करत अहाँ अपना पर। अहाँ मानि लिअ कनि काल लेल हरियाणावला मिल गेल, ओकरे भाषाके चाहैत रहै कि हम कॉपी कऽ कऽ एकटा आओर बाजऽ दियौ यौ। तऽ ओ अहाँके की ओकरा पहिले बुझै छी, मतलब ई बाजैया सिर्फ अपन फायदाके चलते। सीधा सवाल। सबसँ पहिले हमरा सबके अपन मैथिल ओहि पर हम मिथिलाके छी। कहियौ। अहाँ कोनो जातिके छी, कोनो वर्ग छी, ओहिसँ नहि मतलब छै। मिथिलाञ्चलके छी ने भाइ। मानि रामचंद्र जी तऽ सबके छथिन, सीता जी तऽ सबके छथिन। जखन सबके छथिन तहन तऽ अहाँके हमरा ई सबके नन्दी बाबा छथि। नन्दी बाबाके खोबियौन। हँ, किछु सेवा किछु धर्मके हमहूँ बनि जाय भागीदारी। लेकिन आइ काल्हि अहाँके लिअ। ततेक भऽ गेलै जे अली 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 ओहो एकटा अहाँके दिक्कत भऽ गेल छै किसान सबके। नहि हो नहि उपजे नहि हुअ दै छै, ततेक अहाँके साँढ़के प्रकोप भऽ गेल छै। आओर प्रशासनके जरूर एहिमे रहै छै प्रयास जे हटै, लेकिन ततेक भऽ गेल छै, पता नहि कतऽसँ एतेक अबै छै। करबै आज नन्दी बाबा बहुत भूखायल छथि बाबा। नहीं, कच्चा है सर। जय बाबा। पाकल हैया छै। जय हो नन्दी बाबा। जाओ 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 जाओ, आप पान नहीं खाओ, आप पान तऽ नहि ने खेथिन। जाओ जाओ। जो जो।